नमस्कार साथी सब। तऽ आइ छलियै, डेट कहि दी भैया, डेट याद नहीं हमरा। 27 तारीख। 27 तारीखके हमसब आयल छलियै पिकनिक। हमसब बहुते जगह खोजली, फाइनली हमसब मणिपाल में बचपने से मनाबैत आ रहल छी और अभियो यही मनैलियै और बहुते अच्छा से मनलैया। और हम मनैले छलियै मटन। भैया, केहन लागल मटन? नहीं, मटन तऽ ठीक छलक। अच्छा छलै? ठीक मात्र कि अच्छा? नहीं, बहुत बढ़िया छलक। अच्छा छलै? हाँ। हाँ, तऽ हमसब खा पी लेली, टेस्टी छलै, एंजॉय भी कऽ लेली। आब भऽ गेल वक्त एहिसँ से अलविदा लिअ के। आब इहे प्रोग्राम फेर नेक्स्ट साल होतै। तऽ भैया, अहाँके केहन लागल, अहाँ कहियौ। देखू, बहुत बढ़िया लागल। सबसे बड़का चीज होइ छै कि एक सब परिवार के खुशी सबसे बड़ा खुशी है। जेकर खुशी, ई खुशी के हमसब एक उत्सव के रूप में मनाबै छी, जे एक 1 जनवरी आबैया आ ई जे दिन जे हमसब बार बार नहीं आबैया, आ ई उत्सव हमसब हमेशा रखब। हमसब परिवार के जे रिलेशन रहत, एक पारिवारिक जीवन में हमसब खुशी मनैली। अहूँ सब मनाउ, एंजॉय करू। कथी कहै, समय बार बार नहीं अबै है, ताहिके लागि हरेक समयके, हरेक पलके खुशी से जियू, अच्छा से जियू। और सबके सब हम अपना तरफ से सब गोटाके कहऽ चाहै छी, नया सालके बहुत बहुत शुभकामना व्यक्त करै छी। धन्यवाद। धन्यवाद। अभी तक चैनल के सब्सक्राइब नहीं कर लीजिए तऽ सब्सक्राइब कर दियौ, वीडियोके लाइक कर दियौ, शेयर कर दियौ, कमेंट कर दियौ। Thank you.